मिलल मिलल जुअन की हम बियाह केलहुँ, मिलल मिलल जुअन की हम बियाह केलहुँ, बियाह केलहुँ हम ठरसा गाय केलहुँ, बियाह केलहुँ हम ठरसा गाय केलहुँ, मिलल मिलल जुअन की हम बियाह केलहुँ, मिलल मिलल जुअन की हम बियाह केलहुँ। एकरे कहै छै किस्मत हो बलमान तऽ गधा हो पहलमान। आइ आइ देखा भगवान हमरा किस्मत में केहन सुंदर पोसल पासल एकदम कनिया मिल गेल। आइ अरे एकरा 4 गो बच्चा छलै, चारू बच्चा के अनाथालय में दऽ एलियै, ओतऽ अपन बच्चा सब रहतै आ ई रहतै हमरा साथे। कहलहुँ। हाँ बोलिए ना डार्लिंग। आ कहे डार्लिंग से आप बच्चा दीजिएगा ना? हाँ, आपको कितना बच्चा चाहिए? ओ कितना चाहिए? हाँ? देखिए हमको इतना दीजिए, इतना दीजिए कि ताकि बच्चा सब दबदबा के दिया फरीक के रखे, बेटा पुतोह के हमर दबदबा के रखे। हाँ। ठीक है, जो हाँ। आप कहिएगा वो कम तो से कम देखिए 12 गो धिया पुता दीजिए, 12 गो। कोई बात नहीं, ताकि 12 गो लाठी निकलेगा तो एक बार में निकलेगा। बोले डार्लिंग वो तो आप पर निर्भर पड़ता है, आप जितना दीजिए। अच्छा तो हमरा पर छोड़ दिलो तो कोई बात नहीं। धीरे धीरे से मैं अंगना में आना, आ कदली लगी है कहीं फिसल ना जाना। यही हुआ मेरा अंगना, देख लीजिए यही मेरा हुआ आंगन, यही घर है, यही द्वार है। डार्लिंग घर बहुत सुंदर है और आप भी बहुत स्मार्ट है। अच्छा। बस आप मुझे हर चीज पूरा करते रहिए और आप जो बताए हम आपका बात हर मानते रहेंगे। हाय। हाय। आहा। डार्लिंग। और डार्लिंग देखिए एहन बहुत चाहिए ताकि तार जका एकदम छड़प के ऊपर चल जाए। डार्लिंग आए। बोले सुहाग रात मनाइएगा तब ना बच्चा होगा। ओ जा जा, हाँ? सही बात, सुहाग रात मन मिला तो घर में जाए पड़ते। चलिए ना। आओ यह घर भेले, आओ। यही एहि घर। घर में आराम से सुहाग रात दुनू गोटा मनेबै आ बच्चा जन्मा देबै। अरे गेट खोलिए ना डार्लिंग। गेट तऽ लागल छै, बुझ हमरा बुझाइया हमर बेटा पुतोह पहिले से आजमारि के रखने है घर। हाय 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 कुपतना रहा बनरा रे, घर खोल रे रे, आई फाड़ के देखा ना, आ देखी आइया बियाह कऽ के हम एलियै। कैला डिरियाइ छै? कै कैला डिरियाइ छियै? या देखियौ देखियौ, अहाँ तऽ कहै छलियै मिलबे नहि करतै बुढ़बा के बुढ़ौरा के। हाय एहि उमर में एकरा बियाहे नहि कोई करतै एकरा से। My के my, ई कहाँ से बुढ़बा त धकरी सन के मौगी उठा के लऽ अइलै? कहाँ से लेलियै? या सोच अरे छै। कतौ से लेलियै, की भेल? लेकिन आब हमर बहू है। देखियौ जा, अरे तोरी के देखाओ ई की करलक बाबू? की कहलक? हाय बुढ़ारी में किया? हाय, किया? विवाह के तऽ जरूरी छल। जरूरी छै नहि। हाय। तो दुनू श्याम बाबू जे रहै छै तऽ हम एको बेर जाइ छियौ पूछै लए से एना किया घर में हर हमेशा रहै छी आ हम अपना बहू साथे रहै छी तऽ तोरा किया करेजा फाटे हौ? तू तऽ नाक कान कटा देलह बाबू, तू नाक कान कटा देलह बुढ़ारी में तू विवाह कर। चलो तऽ तब। डार्लिंग हाय। मैंने है आपको जितना पुताव दुख दिया है, जितना बेटा दुख दिया है, हम दोनों से एक एक बदला लेकर रहेंगे। ले लीजिए, हाँ। ले लीजिए, आज दिखा दीजिए इन लोगों देखो को। छी हमरा से बदला लेबे। आय आय गेले हैं घर तो हमरा से बदला लेबे। आ हम त काय साल से घर में छिए। आय आय बुढ़वा पर न कूदे छै, बुढ़वा पर में। अरे क्यों मैं कूदूं, ये मेरा हस्बैंड है। हाँ। मैंने से शादी किया है, मांग में सिंदूर भरा है और अब ये जितना प्रॉपर्टी है वो मेरी नाम है। अच्छा। हाँ। अच्छी तोरा नाम। हाँ। तोरा नाम कहै ने हम मुंह मुंह ने मुंह से नाम मुंह तीन कोनवा से वाला आ पैसा। वो आइ पर तोरा बच्चा जन्मा के हम देखा देबो। अच्छा। आ वो एगो दूगो नहीं, बारह कुछ बारह करबे गो। कि नहीं? अब बच्चा जन्मा देबो, हाँ। तऽ कह बच्चा दै छियै, जन्मा बुढ़ा बुढ़ौरा। लऽ कऽ एकरा भगाउ। नहीं भागतै, नहीं भागतै। चलिए सुहाग रात मना। हे, हमरा घर में गलत हम कह दै छियै। आय। कह दै छियै। आय, कोई सैया डाही बेटवा डाही हमरा कोई नहीं रोक गदे सकैया। गे, गाँव हम घर अपना मन से बियाह के लिए गाँव घर घर के में लोक नहीं सब होता होतै। है। गाँव तो कह घर दै के छै लोक सब- तोरा। यौ, हाँ। ई बुढ़वा एना नहि मानत। हम तऽ कहै छी चलू पंचायत एकरा बैसाबू। सबसे नीक है। अगर अपन एक पंचायती दूर नहीं बैठा। ककरो देबो, पंचायती बैठेगा तब। कथी? बैठा, हम के देखै छियै के पंचायती में हमरा के ठीक छै, आबि जाउ कनी। देखै छियै। आबि जाउ। पंचायती बैठबै छी हम। ठीक छै, चल हमहूँ आबै छियौ दुनू प्राणी आ देखै छियै पंचायती में हमरा की कहैया के। हाँ?